आ ओ छोड़ू ना यौ। रुकू ना, बस भऽ गेलै। केना करै छी? केना ना करै छी, छोड़ू ना। आ ओ आ रुकू ना, ये भऽ गेलै। केना केना करै छी, छोड़ू ना। रुकू ना, एना धरफड़ेबै तऽ काम चलतै। कहै छी छोड़ देला अहाँके। परदेस जाके परदेसिया भूल न जाना पिया, ओ परदेस जाके। गे मैं गे रुकू ना, केना करै छी? अरे बात मानू ना। बाप रे, गे मैं गे एगो मौगी छी, एगो छौड़ा छी, आ मौगी कहै छी छोड़ू ना छोड़ू ना। हे भगवान, हे भगवान। जाइ छी पहिने तऽ हम पकड़बै, तकरा बाद हल्ला करबै सबके। ओ छोड़ू ना, किया ना करै छियै? आ ओ ये मौगी के छै गे? के छै, के छै छोड़ा? चल बाहर चल, बाहर चल, बाहर चल, बाहर चल, बाहर चल। बाप रे बाप, हे भगवान, हे भगवान। की करै छलियै गे? ये मौगी गे की करै छलियै एहिमे? कहाँ कुछो करै छलियै, बतियाइ छलियै दुनू आदमी। बतियाइ छल त तोरा घर दुआर नहि छौ गप करला? हां रे रे मुनि मछरा रे, की करै छलियै रे का संगे? हां कुछो नहि कहै छलै, ओ भौजी कहलके छलै ना बात उहे। अरे भेंट करला दुनू आदमी आयल। भेंट करला अहाँ के घर नहीं है, भेंट करला ओकर घर नहीं छी। अहूँ जा सकै छलियै ओकरा घरे, वो अहाँ ओतऽ आ सकै छलियै ना। हां आई में जे रहलियै एहि रहरी में घुसल छलियै, एहि झाड़ी में घुस के की करै छलियै? सुनू बौआ, कोनो एहन गलत बात नहि छै, बुझलियै? हमर सासु बाजऽ लगै छथिन, अङ्गना जाइ छथिन तऽ एहिठिन दुनू आदमी बतिया लेलियै हन, बतियाइ छलियै, नहि किछु करै छलियै। बतियाइ छलियै? हम तऽ स्पॉट पर देखलियै अहाँ की करै छलियै से। रे तोरा नहि लाज लगै छौ? हाँ भौजी के जंगल में झाड़ी में कान में तू खोचै छलियै लकड़ी? हाँ तेल ढारै छलियै कान में। ए भौजी भैया नहीं अहाँ के कान में खोचा ला तेल धराला? हाँ जे छौड़ा संगे खोजबाबै छलियै? अरे एहन कोनो गलत बात नहि छै, अहाँ जे सोचै छियै से, बुझलियै? ई अथी भैया अथी करथिन तऽ दियोर छथिन ना, खोजबाबी के छल तऽ घरो खोजबा सकै छलियै आ कान में तेल ढारबा सकै छलियै। बहुते गुज्जी भऽ गेलै कान में, बुझलियै? भरि गेल छै कान। उएह कहलखिन डॉक्टर से चलू साफ करवा देब, तऽ एहिठिन बैठ कऽ कहलखिन अहाँ की खोजबाबै छलियै कान नाक मुँह? की हमरा बुझल यऽ, हम आँख से देखलियै कि अहाँ की खोजबाबै छलियै, बुझली? एहन बात नहि बाजू, लोग सुनते तऽ की कहतै? केना बजै छी अहाँ से? हमरा लोग सुनते से की कहतै आ जान जैतियै से की कहितियै? अखन हम जतऽ देखलियै ओतऽ दोसर कोइ देखतियै तऽ की होइत? अखन तऽ हम रस्ते पैरा देखलियै तऽ सुनलियै तऽ आवाज आहू सुनलियै तऽ एतऽ तक चलि एलियै। दोसर रहै तऽ गाँवमे अखन तक ढिंडोरा पिटा गेल रहै, बुझली? ककरो नहि कहियै, अपना मने में रखी है, मने में रखी है। ई सब बात ककरो गाँव घर में जाके करबी तऽ बड़ा ई तोरा छजै छौ कहिनो? हाँ ई गाँव के भौजाइ लगतौ, एकरा संगे तू गलत काज करै छही? बौआ जे भेलै से भेलै, बुझलियै? ई बात नहि बाजू, आब नहि बाजू। हमर ने मुँह बंद कऽ देब। आ ई जे चाल छुछुन्नर वाला दुनू के है से कहियो न कहियो कोनो देखिए लेत। अरे भर गाँव भइए जायत। सुनू ने, आइ दिन से नहि हमसब एतऽ बैठे लए एबै, बुझलियै? हम अपन गलती महसूस करै छी, हम नहि किछु केलियै। अच्छा रे तोर बियाह दान नहि होइतियौ जे ई करऽ पर उतर गेलै है? दोसर के कान में तेल धरै छै या लकड़ी से खोचा खोची करै छै मुँहे के पोता रे। आ बाप रे भाई, 12 वर्ष कहियो जाके घर वाला आयत एना तऽ भैया भैया कहै छलियै, लेकिन आब तऽ ओकरा जे कहब से तऽ अहाँ बुझबे करब। एहन बात नहि कहू, हमरा घरवला के नहि किछु कहब, बुझलियै? हमर घरवला प्राण हटि लेत ई बात सुनथिन तऽ केहन बात? ई चीज अहाँ सोचने रहिती ना कि घरवाला हमर प्राण हटि लेत? हाँ छोरा से कान में तेल धरबाबै छलियै या की खोजबाबै छलियै? आब कहली ना हम नहि एबै एतऽ बैठे ला, हम हिनका से नहि हम बातचीत करबै, बुझलियै? आओर कुछ बस चुप, बहुते बाजि लेलऽ। तखनी से नहि बजै छियै तऽ कथी बुझै छी तू? तऽ बुझा बहुत सती सावित्री छै, राजा हरिचंद्र कथी छै? आँय तू जे कोन छोरा से जाइ छी मिले जे हमरा नहि मालूम है? आ कोन छोरा से चूचू मुन करैत रहै छी? कहै छी ना की मन होइया जे हिनका से हम बियाह कऽ ली, ताहि दुआरे अपा जोड़बै छी अहाँ? हाँ मन है तऽ कहू ने बियाह कराइए दै छी। बियाह करा दै छी हमरा? दिन रात अहाँ कान में तेल धरबबैत रहब आ कान खोचबबैत रहब, कोनो टेंशन नहीं रहत। ककरो सामने कान में तेल धरा सकै छी आ ककरो कान खोचबा सकै छी। ज्यादा नहीं बोल, की बुझली? आ साथ ही साथ बेटी बने के जोड़ बियाह करऽ चाहै छी तऽ हम अहाँके कराइए दै छी। हम किया बियाह करब? हैं बियाह करबै? अपन अथी नहीं करब, नहीं करब तो जाइ छी गांव में सबके कहब, गांव में सबके कहब, गांव में सबके कहब। सुनियो, सुनू ना के चलू एकरा बात में कथी रह, चल बात में नहीं, बियाह बियाह त करही पड़तो रे छोरा, करऽ पड़त रे रे इमहरा भगै कत छै, हल्ला करै छी ओकर, रुक ना। क्या छी, क्या छी रे बाबा, तू जो हमरा घरे हमरा छोटकी भौजी से सिंदूर मांग के नेने आ, जल्दी आइहे जोता देख सिंदूर लाख साहब ओ बजा हो सुना, ई तो बहुत देखो या कान में तेल धरवावे चलैया आ लकड़ी से खचवावे चलैया। तो सुना तो बहुत बड़ा जुल्म कर ना, बियाह त करही शादी शुदा है कन केकरो बीवी है तो कुमार केकरो बेटा छी, बाप रे बाप तो कुमार छै, छोड़ हम छोड़ कदल हम बियाह त करही पड़तो, छोड़ बियाह करऽ पड़तो, जबरदस्ती नहीं क्या करू, बियाह करऽ पड़तो ना एना करब त हल्ला करब सबके बजा हो लाख साहब बिछाना गेलै गेल सिंदूर आना से अभी तक आते है तहन जबरदस्ती लोग के बजाबै छियै। बाप रे बाप ई कते दिन से ई चलै छलैया, ई मेरा समझली से हम हमरा नहीं बुझाइ छलै, आइ हम पकड़ लिए का दुनू गे छोड़े छोड़ छोड़े ला कान खचबाबै छी आ तेल रखबाबै छी, ये छोड़ ना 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 हाथ में बैस मुगिया बैस, नहीं हम बैस पकड़ तर मुगा पकड़ तर, ए मांग में सिंदूर धर धर, बियाह करा त भर गांव के लोग के भी लिया, नहीं हम करबे ला आबौ ना केना करबै, बस कान में तेल धरा वाला होय छ। अच्छा रे मांग में सिंदूर धरे धर रे बौआ, दुन्नू के देखलियै वही में धर आयल छलौआ, ले ले धर। हम नहीं करबे बियाह केकरो बीवी है कन, केकरो बीवी छै ना, तो कहले ना कि तोह छोरा से गुटुरगु करै छही, हां हम करै छी गुटुरगु, तोह हमरा पकड़ियो ओकरा से बियाह करा दिहे, बस न मौगिया भागल कत जाइ छै। हाँ ले हाँ जो पकड़ तर बउआ। सुनू ना अब यहाँ के घर वाला भेलन, हाँ आब खूब नीक जकाँ हिनका से खोचबायब आ कान में तेल धरबायब की, अब जाओ अब कोई नहीं रोकत। केना बोझे चलो जो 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 जो, लेकिन तोरा देखिए ई काम बहुत भारी पड़तो तोरा पर, जहिया तू कोनो छोरा साथे पकड़े भी ना तकर बाद तू देख लिह, तोरा हम देख लेबे। चलू ये चलू, हम नहीं जाइ छी कान खचबाब आ कान में तेल रखबाब, चल चल। बाप रे बाप एकरा दुनू के बियाह जे करा देलियै, एकरे देखने टोल पड़ोस जिला जवार गांव गांव समाज में कोनो एहन घटना नहीं करते। जतऽ मन भेल ततै खचबाबऽ लगली, जतऽ मन भेल ततै कान में तेल धरबाबऽ लगली।